लेला लेला ए रानी जयपुर के लहंगा, लेला लेला ए रानी जयपुर के लहंगा, बाजार से सस्ता है नहीं महंगा, बाजार से सस्ता नहीं महंगा, लेला लेला ए रानी जयपुर के लहंगा, लेला लेला ए रानी। अरे साड़ी लीजिए, साड़ी लीजिए, साड़ी लीजिए, अरे आइए आइए आइए, अरे जयपुर का लहंगा, अरे हरियाणवी साड़ी, अरे आइए साड़ी, अरे सस्ता सुविस्ता में आपके गांव में, आपके गली में, आपके घर के सामने आ गया है साड़ी वाला, एक पर एक डिजाइनर साड़ी, अरे मोतिहारी साड़ी, आइए आइए, अरे बुढ़वा स्टाफ, ए, आइए, आइए, बोले। सूती साड़ी लीजिए माता बहन सब, ए, सिल्क आइए। साड़ी लीजिए, ए, चांदनी आइए, साड़ी, भाई माता तुम बहन सब। ए, कौन है? अरे हम से साड़ी बेचे जाल छ। हाँ साड़ी बेच रहा है, देख नहीं रहे हैं। के साड़ी अखन देखावा ने, हम लेबै। अरे लीजिएगा। हाँ। लीजिएगा तो यहाँ पे पटिया बिछाइए, हम अभी हम खोल के सबटा एक पर एक डिजाइनर साड़ी दिखाते हैं। अरे तो पटिया की बिछा, हल्का कनी आगे चलू। अरे कहाँ भी चलना है? आ तो बरंडा पर रखब, आना तो। आइए चलिए चलिए, ए, जैसा साड़ी डिजाइन के लीजिए, चाहिए वैसा डिजाइन के साड़ी, मिल जाएगा। सूती साड़ी। अरे निक क्या बोलते हैं, अरे एक पर एक डिजाइन के है साड़ी। अरे जो तेरी नाम फिल्म देखे हैं सलमान खान की, हाँ। हाँ तो वही फिल्म में जो हीरोइन साड़ी पहनी थी वही साड़ी हम बेचते हैं। वो वाला साड़ी? अरे सलमान खान नहीं, शाहरुख खान के हीरोइन जो पहनी थी। आइए आइए आइए, कहाँ पे रखें? अब तो रखो ना। लाइए लाइए, बिछाने वाले लाइए। और कुछ बिछावे वाला? लाइए। आए, आए, बुढ़ा, रुको, रुको, आए, रुको, रुको, यहाँ पे बिछाएगी तकर बाद वहाँ पे रखना, हट, हट, हट। नहीं तो गंदा हो जाएगी, फिर बीतेगी नहीं साड़ी। ला, ए पर रखो। यहाँ पे रखिए। हाँ। ठीक है ठीक है। या, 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 या। अइला जे रखलो हन त कत मौगी सब ल लेतै अइला से साड़ी तोहर। अरे इसीलिए ने रखे हैं हम। लीजिए लीजिए। कल हमरा निक निक साड़ी देखाबन है। अरे निक निक देखिए साड़ी ना। दिखाएंगे। अरे एक पर एक डिजाइन का साड़ी है। ए बुढ़वा स्टाफ। हाँ। अरे तुमको क्या बोले हैं? अरे चिकर चिकर के बोलो यहाँ पे। ए साड़ी लीजिए, साड़ी, सूती साड़ी, ए माता बहन सब। ऐसे बोलो, नहीं तो 50 रुपया हम जे देते हैं रात शाम को टाइम में, अरे तो देख- वो भी काट लेंगे। तो दिखा ना पहले। अरे दिखाते हैं ना, दिखाते हैं, क्या समझ लिए हैं? ला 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 ला। ए, साड़ी लीजिए, साड़ी भौजी, लीजिए। साड़ी ले चाहिए? अरे हाँ, एलखिन है बेचले त कहले एगो दूगो ल लै छी, देखै छियै पसंद पड़तै त। ये भौजी हमरो एगो साड़ी लेवे के मन है, क्या पिंकी के शादी है ना, जयमाला पर जेबे हमहू एगो साड़ी लेबी। तो फिर कौन बात के लने लिया? अरे लीजिए ना साड़ी, कौन सा साड़ी पसंद करते हैं आप? देखिए देखिए, जूही चावला जो पहनी थी वो वाला लीजिएगा। हाँ, ममता कुकर्मी पहनी थी वो वाला साड़ी चाहिए। नहीं, ये भौजी अहाँ पसंद कर दिया ना हमरा, कौन साड़ी ये हमरा पर नीक भरि लगतै? घर त ई साड़ी लगैया। ई भरि घर लगैया? देखिए। हाँ, देखिए ना। त ई वाला ले लिया। हमरा त कहाँ गेलै? एगो अरे, करिकवा ये छलै। लीजिएगा, फीका फीका कलर है। नहीं, नहीं, ये ये देखिए। हमरा नहीं पसंद या, हमरा यह साड़ी पसंद या। अरे पठान फिल्म कौन देखे, सी पठान के फिल्म, हल्ला हो रहा है? वही फिल्म का है। लीजिए लीजिए। गई काकी, देखी ना साड़ी वाला आयल ये छै। चोरा पट्टी वाली साड़ी लै छियै? हाँ, साड़ी बेचै ले, साड़ी वाला त कहले देखै छी पसंद पड़तै त ल सूती लेबै। साड़ी ए, है। हाँ, सूती साड़ी पर ध्यान दीजिएगा, साड़ी पर ध्यान दीजिएगा। अय्या, सूती गिनती साड़ी हुआ है। है साड़ी। गई कनी काकी, देखा देखी ना। देखा, देखा, कनी अरे, सूती सूती देखा साड़ी। लेबही, या सूती? आए बुढ़वा, सूती साड़ी तो गिनती कर लो, गिनती कर लो। हो, तब पर कोई नहीं चोरावे वाला छी, समझला? अरे बात कैसा बोलते हैं आप? 6 7 हाँ। 8 हाँ। 9 अच्छा। 10 11 12 13। 13 गो, 13 गो है। हाँ। ठीक है, उसका काउंटिंग आप करिए। ये कनिया, हम ई सब साड़ी नहीं पहरे छी, हमरा सूती साड़ी देखाब। अरे सूती साड़ी लेना है तो इस साइड आइए। क्या काकी ए, गे? छोड़ी, इस साइड आइए आप, उस साइड जाइए बुढ़िया। हो, बुढ़िया हमरा कथी ला कहै छ? तो बूढ़ा है तो क्या कहेगा? अरे बूढ़ हमरा बुढ़िया कमते भ गेल। देखिए, बुढ़िया के बुढ़वा हम सेट कर दिए हैं। बुढ़वा बन जाइए। कैसन कैसन बात जुअन बोले की यार नंग हम, जुअन की सब हमको नंग आएगा। हाँ, साड़ी वाला, हाँ। हाँ। ये साड़ी कत्ता में देबह? क्या डार्लिंग, ये साड़ी लेना है? हाँ? अरे, डार्लिंग सॉरी। क्या कहला? सॉरी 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 सॉरी। सॉरी, क्या मैडम, कौन साड़ी लेना है? ये साड़ी लेना है? ये आप तो देखते बड़ी हैं चौक लगती है। ये दैया के दैया, ई बुढ़वा के कोन जवानी चढ़ल है। हमरा केना केना करै है। देखने में बड़ सुंदर लगते हैं यार। है दुर्जा कहली हमरा साड़ी दिअ, साड़ी दिअ। हाल तिरंगा गुड़िया हो फाड़ के झाड़ झाड़ के बाकी आई है एक बार के झाड़ झाड़ के। देखो देखो ये वाला साड़ी चाहिए। कौन पसंद हुआ? ये देखिए डिजाइन है इस पे। देखते हैं जैसे जैसे कढ़ाई किया हुआ है यहाँ पर वैसे ऐसे है यहाँ। मैंने कि जे कराए है नीचा पसंद नहीं हुआ? जी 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 पूरे में एकदम पूरे में रहेगी। आई हो त ई वाला हार नीक नीक साड़ी देखब न हो। अरे क्या बोले क्या बोले नीक साड़ी कौन ये साड़ी, ई साड़ी लूना ये यहाँ गोर से बड़ नीक लागत। और चीज में कहबै दरभंगा वाली लेबै आ साड़ी जे छै अपने अपने अहाँ सब लै छियै। ये एक बेर हमरा कहलियै। अरे आइए ना। दरभंगा वाली कनिया, अरे साड़ी लिया ना, देखे ना खूबसूरत सूरत साड़ी सब छै, बड़ नीक लागै छै साड़ी सब, अहाँ के देह पर बड़ नीक अरे लागै। आइए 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 साड़ी लीजिए साड़ी लीजिए। ई सब साड़ी लिया ना, बड़ नीक लागत अहाँ के देह पर। आइए आइए सूती हमरा साड़ी नीक लगतै लीजिए। नै ई साड़ी ये ई वाला साड़ी नीक लगतै मौगी के देखी गे कहै छै चिकन मौगी चरनी अंगना में दादा ते देखू करनी हैं बुझाता ई साड़ी चरा कर के माँ के माँ। अरे क्या हुआ जी क्या हुआ? अरे यहाँ पे साड़ी लेना है कि नहीं लेना है बोलिए। सब छै लै के छै देखै छियै। ए डार्लिंग आपको चाहिए ये बेहूत की साड़ी? आपको ब्याह जो होगी ना तो यही अरे? बेहूत की साड़ी काम देगी है। अहाँ मंगनी में देबै साड़ी, जे जे साड़ी कभी उ ले लेबै। हाँ अरे क्या बात करते हैं, मंगनी में कौन चीज मिलता है? आप मंगनी में जाइएगा हमारे ए बुढ़ी, साथ। साड़ी चलिएगा। लीजिए ना। कहलियै ने से निकालू ना साड़ी सब। की साड़ी लीजिएगा? हाँ, हमरा देह पर खिलता है। बढ़िया खिलेगा एकदम। साड़ी गोर वाला है ना। ई ऑरेंज कलर वाला लभा त घिढारी में देबै बहिन के। ये वाला? हाँ हाँ ये दरभंगा वाली भौजी बड़ा नीक, यहाँ के बहिन त चमक। नीक लागे छै ने ये। हाँ। कते रेट कहै छ हो? ये किसको भौजी। किसको कह रहे हैं? अरे तोरे कहै छिया। ये साड़ी ये 1400 की साड़ी है, 1400 की। यार ये बाजार में जाइएगा तो 2000 से कम नहीं साड़ी मिलेगा। हाँ यो कते यहाँ जे 500 में दब। हाँ हाँ अरे ये साड़ी 500 में। नाना बाबा नाना। अरे ई साड़ी कते के देब? कौन साड़ी? कौन साड़ी? ई वाला? ई साड़ी पड़ेगा 600 के पड़ेगा। हाय दुर्गा 300 में साड़ी देबै। हाँ, तीन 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 सौ वाला जमाना ज्यादा नहीं से है। गे दा ये करता जितने भाव बट्टा छै नहीं लेब हम, बाजार से जाकर ल आब। अरे ले क्या आब। बात करते हैं जी। दरभंगा वाली साड़ी ले लेबै ये। कते दाम छै एकर? चलि गेलै। अरे इसका इसका ये आपको 3500 रुपया दाम है, 3500। गे my गे साड़ी देखिए। बेची सोना। अरे बड़ा महंग देखिए इसका आप बाजार में लीजिएगा ना तो ये 5000 से कम नहीं देगी। हम है अपना गांव मोहल्ला में बेचने आते हैं, आप जैसे गुड़की मोगी के देखिए हम कम सस्ता में दे दे, कम दाम में दे देते हैं। कोई नहीं है 1000-1500 में साड़ी पूछते ना कहना है 3500 में बेचे। 1000-1500 के ई साड़ी वाला लिअ, लीजिएगा। ई वाला बड़ा नीक लागत अहाँ के देह पर। लेकिन देखै छी दाम कते कहै छै। दाम कथी? हाँ। आए। दाम अरे बढ़िया। लीजिएगा डार्लिंग, लीजिएगा तो हम दे देंगे सस्ता। हाँ डार्लिंग क्या कहै छ, डर नहीं लगै छ? चलिए चलिए 2000 में, 2000 में। अच्छा एक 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 दुर्गा नहीं लेबै हम। हाँ। अरे तो 1000 रुपया में साड़ी हम देंगे, क्या बात करते हैं। लेना है तो लीजिए नहीं तो कोई बात नहीं। हाँ, क्या बात करते हैं। नीक दाम साथ। है एगो पप्पी दे दीजिए। है, केना शादी करै छी? कर लीजिए हमरा साथे। है, हम केना शादी करू अहाँ के? ए आपको बड़ सुख अरे हम देंगे। बियाह कैले छी। अरे बुढ़वा बुढ़ौरा मारेंगे सोझे फचकार देंगे। तो हम यहाँ पे बिजनेस करने आए हैं, ब्याह करने नहीं। हाँ, तो हमको बहुत मर गया तो मोन लग चुपिए चुपिए, साड़ी यहाँ बेचिए। हाँ, साड़ी के बुढ़िया बेचिए। के देख के मन टनटना गया। साड़ी 300 350 में दाम पाइ लऽ के आबै छी। ए, ए, 350 में नहीं होगा। अपना अपना देख, अपना 350 में नहीं होगा, कम से कम 500 रुपया तो लगेगा। भाभी जी अरे पैसा एते तू बहुते दाम लगाबै छ। कहाँ बेसे 100 रुपया छोड़ दिए। सही में बड़ दाम कहै छै साड़ी सबके। ये कनिया ई पटे वाला नहीं है, ई साड़ी वाला से। ए, हम जाइ छी। अरे नहीं लेना है तो जाइए जाइए। ए, केना करे है मर्दावा सन कर मर्दावा नहीं तन साड़ियों चुराया है। हां कत साड़ी है हमको नहीं देखला साड़ी ना। चुराया। देखिए। साड़ी खोल के दिखा दियो। अरे गिनती करो है बुढ़वा, गिनती करो ता यहाँ पे गिनती करो, ठीक है ना? 2 3 4 5 गिनती करो यहाँ पे। 6 सामान सब चुरा लेता है गांव घर के मौगी सब। 9 10 अरे तते रखने छलियै। अरे लेना है भाभी, लेना है भाभी, क्या भाभी आपको लेना है पहले बताइए। अरे क्या उधर देख रहे हैं? अरे कुछ नहीं ले क्या ले हो गया? भाभी एगो बुर्जा हम नहीं लेके आ साड़ी उड़ी। सब हम पैसा नहीं लेबै लेके साड़ी साड़ी का बिक्री। अरे रुकिए रुकिए रुकिए। हम जाइ छी, हम नहीं नहीं लेना। साड़ी लेब। आए। दूर जा। ठीक है बुढ़वा, आए मौगी, आए आए, इधर सुनिए, हैं? इधर सुनिए, गिनती करेंगे साड़ी के, तकर बाद जाना होगा। तो कोई न लिया। यहाँ पे रुकिए। कोनो हम सब अरे चोर नहीं लगै छी हम सब। कोनो ठीक नहीं है, चोराई बोले का है। जखन सत्ता पर बैठल। 3 4। अरे जाइ छी अहाँके कारण रुकल। अरे 1 मिनट रुकिए ना, रुकिए, हम पर हमको ई केना किसी पर करे है? विश्वास नहीं होता है। साड़ी हम सब कहाँ लेले छियै? 6 7 8 गिनती 9 करे तऽ 10 लूरा है 11 गेला। 12 13 14 15 15 1 16 17 17 17 17। अरे एक साड़ी यहाँ पे गायब है, गायब है एक साड़ी। भाई तो कह के मतलब की हम चोर, हम सब चोरी कर लेलियै। अरे जे नहीं आयल तेने जाइ छी तऽ कथी? अरे जेने तेने कैसे, कैसे जेने तेने? अगर आप लोग नहीं लीजिए लेने हो ये तो दूसरा गोरा लिया होगा। ई चाची लेलियै की? यहाँ हम से सब कौन? किया साड़ी कर लेबै कितना मोगी आया था? अरे हम तो अकेले एलो, तकर बाद दाई एलै, तकर बाद काकी एलखिन। आ तकर साड़ी कहाँ लेले छियै? हम मोगी सब और आया था ना एक मोगी और। दरभंगा वाली ओहो नहि आयल छलैया। हो ये कनिया। आ कते से कते निकलि गेलै? आ सबसे पहिले भागि गेलै। अरे बोलिए ना, बोलिए ना। अरे एगो वो मोगी कौन था? बगले के छै। अरे किधर घर है? अरे सामने घर छै। चलिए चलिए, हमको दिखाइए उसका घर, कहीं वो यह मोगी चुरा के गया होगा। भगवान अरे जाने। बुढ़वा, तुम ठीक है, अपना ठीक साड़ी है। पर ध्यान देना। ठीक छै, कहै छी हम देखा। आते हैं उधर से, साड़ी यहाँ पे चोरी हो गया है। आइए भौजी, केहन है ये? आइए। अरे देखा दै छै घर कहि मोगी। अरे घर कैसा कैसा गांव है, मौगी सब यहाँ पे चोरनिये सब है। अरे चोरने के चोरने के देखने है क्या? अरे क्या देखने है? अरे मेरा साड़ी गायब है तो हम बोलेंगे नहीं? क्या बात बोलते हैं। अरे दिखाइए पहले उसका घर दिखाइए। चल लगा सामने है, चल। उसको तलाशी करेंगे घर में घुस के, अगर नहीं ई मर्दा वाले दिन ठीक है बता भए नहीं। पता है हम, पता है। सारी ननद हम त झाड़ के चलब। हाय, झाड़ के बाद में चलिएगा, पहले साड़ी कहाँ चुरा के रखे, साड़ी पहले कहाँ चुरा के रखे पहले। बाजार खसा देबा हमर नाम लेला त के दाय के दाय। हम कहाँ लेलियै साड़ी? हैं हम साड़ी हमरा पसंद बा, दाम त आधा के बीघा कहै छै, कहाँ दिन। अरे या घा का बीघा का है या कुछ का है, हमको साड़ी देते हैं कि नहीं देते? यहाँ पे ये तीनों चारों हेबे हैं तीनों। हाँ, एक आप आए पाछे से, आप पाछे से पाछे गायब हो गई। हां देखलियै हमरा लै, हां देखलियै लै। अरे वहाँ पे हम 4 4 गो मौगी के बीच में हम कहाँ से देखेंगे किसी को? हाँ, त फेर कहाँ जे से बाजार देखेंगे? में कथि ला अहाँ कहै छियै कि हम साड़ी लेलियै हन? ये के के सबूत है? ये दरभंगा वाली भौजी ले लिए त दे दिए। लेने से दऽ दियौ ने यै। अरे कनिया अहाँ सबके खातिर हमरे सबके बेइज्जती होय। आइ तक पता दऽ त कि किधर है? दरभंगा वाली के अरे हटिया। चोरी कर। अरे घर किधर है? घर में हम घुस के तलाशी करेंगे, घर में घुस के। कथि कथि के? अरे देते हैं कि नहीं देते हैं? माँ के क्या बात करते हैं? हमरा कोई कहि दऽ त गाँव घर में हाय, हाय, चोरी के क्या साड़ी? क्या क्या कन्या के साड़ी कतऽ छलैया? कथा ओतऽ धाल छलैया। अरे मौगी है, लबर लबर बजेगा। आप कहाँ से उठाए हैं? ओतऽ से नहि दाइ। हां, छीटा से पैसे लेता। छिटे के तरसँ। अरे छिटा। भगले मौगी, भगले। पकड़ा पकड़ा पकड़ा। हाय, के दैया के धोचिया दैया। निमजानी सैया दाई सारी चुराती हैं तू, सारी चुराती है। देखलियै हम तोर सबके साड़ी हम चोरा सब काटि देले, हमरा कहै छै हम तले चोरनी। देखिए देखिए दीदी बहन सब, अब तो देखते हैं कितना मेहनत करके हम साड़ी लाते हैं कहाँ से कहाँ से। अब तक बाद माथा पर लेके घूमते हैं, ये स्टाफ के रखे हैं। अब तब भी मोगी सब चुरा लेती है साड़ी। कितना दुख के बात होती है आप ही लोग को दुख के बताइए। बात सही बात कहलहुँ, लेकिन हमरा सबके तू बदनाम कऽ देला, ई सब बात अच्छा अरे नहीं। बदनाम नहीं करेंगे। हाँ, 4 गो मोगी जहाँ पे रहेगी आ ओहि में से एगो मोगी चुरा लेगी तो ओहि में तो सब मोगी बदनाम होगी। हाँ, होगी कि नहीं? हाँ होते मगर किया? दरभंगा वाली भौजी के चाल नहीं नी, बुझिए छुछुनर वाला चाल। छुछुनरी है एक नंबर के। भाई कुछो रहो, हमरा साड़ी तर नहीं लेके हाथ जाइ छौ। हाँ। तू एक छीटा दामे कहै छ साड़ी एक। नहीं लेना है तो जाइए आप लोग गांव जाइए, अपना घर जाइए, अपना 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 घर जाइए। कथी जतन तऽ कथी अच्छा 1000 रुपया में देबै तऽ कहू ने तऽ ई साड़ी लऽ लेबै। अरे जाइए ई वाला साड़ी 1000 रुपया में लऽ लेबै। अरे 1000 रुपया में 1500 में दीजिए। नहीं लेबै, जा। नहीं लेना है। हमरा दे दिया ना, हे हम अथी में पहिरबै, कथी कहै छै जयमाला पर पहिर के जेबै। एवला साड़ी दे दिया ना हमरा 1000 में। अरे हटिया हटिया हटिया, अब हम इसको आए साड़ी तक ये गांव में नहीं बेचेंगे, बजट हम खत्म दूसरा कर गांव में नहीं बेच आए, लेंगे। एक बेचे हटिया लेंगे। पेठिया पर बजट बेच खत्म लेंगे, कर लेकिन लेंगे। यहाँ गांव में नहीं आके बेचेंगे। हाँ, क्या समझ? अरे बा ये चोटा देखो, बुढ़वा के देखो, देखो यहाँ पे हम बाएं फाड़ फाड़ के चिचिया रहे हैं, लोग सब साड़ी लेके भागता है तो हाँ, आ इसको कोनो फर्क के नहीं पड़ता है। यहाँ पे फोप काटने के लिए आया है, फोप काटने के लिए आया है। हाँ, अखन के साँझ पड़ जाएगा तो बोलिएगा कि हमको पैसा दीजिए, हम तारी पीने जाएंगे। हाँ, आलस आबि गेल छलै बात! बैस। क्या आप बात करते हैं, आलस आ जाता है। क्यों भात खा के आती हो तू? हाँ, रोटी खा के आया करो ताकि कम खाया ना रहेगा पेट में तो नींद नहीं आएगा। चोराया था साड़ी? चुराया नहीं था, ये वाला साड़ी लेके पार हो गया ये था। बा दामी साड़ी उठा लिया था। बुझिए देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लिए। हाँ, गांव घर का मौगी सब के छुदर होता है। बुझिए तो एक झुंड मौगी आ जाता है और सामान के ओल पाल करने लगता है और उसी में से एगो मौगी गैप कर देता है सारी सब। कोनो सामान रहता है गैप कर देता है और ओहिमे सब मौगी फंस जाता है। हाँ, चोरी करता है एगो मौगी अब बदनाम हो जाता है सब। एहि दुआरे ये अपने लोग का कहते हैं कि ऐसा गलती मत करिए, चोरी के काज करबे नहीं कीजिए। और वो भी साड़ी चूड़ी ये सिंगार पेटार का सामान सब होता है, ये सब सामान नहीं चुराइए, नहीं तो इसमें क्या होगा, बेइज्जती होगा बहुत ही बड़ा। आई गाँव घर था तो इसलिए छोड़ दिए, अगर बाजार हाट पर चुराइएगा ऐसा पकड़ा जाइएगा तो कितना बड़का बेइज्जती का सामना करना पड़ता है, कितना बड़का। एहि दुआरे एहन गलती नहीं करिएगा जेहन गलती एहि गाँव के मौगी सब किया था।